घोंगिया वाली छियै ये घोंगिया वाली की भेल कनी हमरा लमनमा के चार लोया ठोक दियौ तऽ अहाँ सब की भेल जे किया कोने छो तुम किया कोने है आँय, अब अहें कहियो हमरा बहिन के बेरी बेरी मारि पीट के बेला दैया नहीं राखे हम कते दिन एकरा एबै नंग समझाबै ला कते दिन एबै? से किया मारि पीट के बगला दै छै किया हम मारै छियै कनिया के कहलिए तरुआ बना दिला से नहीं बनेलके जो ओला भोगले कहा सुने तरुआ नहीं बनेते त तैला कनिया के मारते देखियो तो केना कान रहल है औरत ऊपर हाथ उठबै के चाही नहीं औरत है औरत घर की लक्ष्मी होय छै आ औरत के कभी भी अपमान नहीं कर अगर छोटा मोटा मैटर छलै त दुनू गोरा समेट लीती ना आ एना मारि पीट के अहाँ एना नहीं देख अगर भाई साहब ले तो हमरा पिटलक अने रे तऽ मारबै नहि बुझाइ छै मारबै पहिले नहि, अहाँ बात सब कहियो कहियो तबे पिटलक या या कांदरा भांग के गोला खाए कन कमाई खटाई ला नहीं जाए भरो दिन पड़ल रहे कन यानी कि आ तब फर हाँ आ तब फरमाइश पर फरमाइश करब हमरा तरुआ चाही हमरा मीट मांस चाही हमरा फलना चाही चिलना चाही अब अहें सब कहियो तऽ कमेतै खटेतै तभिए ने इहो बना के दाय देतै के दाय मौगी मेहर के कतऽ जेतै कमाइ लए अब अहें सब यौ अहाँ जे ई भांग के घोला खाइ छियै ताहि पर अहाँके जे एते भूख लागैया आ तरुआ जे सब दिन कहबै छानि छानि के खाइ लए आ नहि छानि दैया तऽ मारै छियै गलत बात छै ने कते बड़का गलत बात छै चारि लोया थूक दियौ अहाँ सब दूर जा अहाँ तो अहाँ क्या हमरा मारू पहले बात कहती तू पहले मारबै नहि अब के साथ क्या मारू एक बेर भेलै दू बेर भेलै तीन बेर भेलै आ बेर बेर आबै छै कि नहि गाँव पंचायती बैसबै छै कि नहि बेर बेर ई किया मारतै बेरी बेरी हमरा बहिन के गलत बात छै ने औरत घर के लक्ष्मी होइ छै एना मरलियै हन मारि पीट के भगला देबै कनिया नहि कनिया नहि कान अहाँ चुप रहू अहाँ कानू ने बे, तू कानू ने किया हम कानै समझा छै? दै छियै बौआ के नहि काना नहि काना पता ये आइ के तोर में जे छै एना मार दे लेडीज के त कते बड़का पता छै की से की भऽ जायत आ उहो छोड़ि के चलि जायत तऽ घर उजड़ि जायत बुझलियै आ भाय आयल छै भाय के सामने में अहाँ केना मरलियै शरम होइया कि नहि अकर भाई के सामने में हमरा केना मार के घर वाले के सामने में एकाएक आबि के घर में मारबै नहि खेल मिया के टोपी हो जे एकरा मारि पीट के बेला देबै हम छोड़ि देबै हम बेठुल्ला जकाँ तो भाई के लिए हम बहुत बेला देले कि अपने भगले मारलियै तब ने गेलै यौ बौआ सुनू ने कहलहुँ कि अहाँ तऽ बहिन के घर बसाबै ला नहि एलियै हन अहाँ समझा दितियै ने तऽ कैला अहाँ मारि बैठलियै हम तऽ खून कऽ देबै जब्बा कऽ देबै अहाँ से पहले हम कह एक बेर दितियै आइ आइ हे के घर वाला जे मारत पीटत तऽ अहाँके भाय आ बाप की करतै से तऽ छैहे खून लहरतै कि नहि ओकरा ककरो भी बहिन के अगर दिक्कत हेतै तऽ जरूर भए के अरे तमाशा दुख होइ जायत छै। बेरी बेरी हमरा बहिन के और झूनालाल जी अहाँ कते बड़का गलती कऽ रहलियै हन जे कनिया के ना बेरी बेरी मारै छियै आ उ भी तरुआ के खातिर तो हमर बात किया न माने छै बार बार कोनो चीज कोनो के देखे काम समझा दियो आइ कपड़ो लत्ता तक ने कोनो चीज नहि खींचै हम अरे त कपड़ा लत्ता खींचे के एगो समय होइ छै तरुआ खाय के एगो समय होइ छै अब जहाँ कतौ से एबे कहबे हमरा जे मतलब काम छोड़ दे तरुआ छन अपनो न मोन गोछा हमहूँ सब दिन नहि ने काम करबै क्रेस्टो करबाक चाही कोते सब दिन जाले काम करे जाए ना शरम तऽ हेबे नहि अच्छा करा सुनू हे अहाँ सब आपस में लड़ू नहि आ एना जे कनिया देखियो तऽ मोटा चोटा कनिया ओना नहि हेतै ई। कहलहुँ, हम लऽ जाइ छियै हम फंसा देबै एकरा जाइ छियै थाना जाइ छियै आ रिपोर्ट लिखा देबै कहबै हमरा बहिन के मारि पीट के बेला देलक अखन जे थाना पर चलि जायब तऽ हाथ में हथकड़ी लागि जायत अब पता है बहुत बड़का जे छै कानून के हाथ बहुत लंबा होइ छै आ लेडीज के जे मारनाइ पिटनाइ आइ के तौर में जे छै बहुत कानून जे छै कड़ा भऽ गेलै आ लेडीज के जे छै ज्यादा मान सम्मान दऽ रहलखिन ताहि चलते घरके लक्ष्मी होइ छै ने औरत ओकरा इज्जत करनाइ सीखू अरे पत्नी छै तऽ अहाँके ओ घरके की नौकरानी नहि ने छै कि मतलब हर वक्त एबै आ ओकरा पर जुलुम ढाबै कियाकि पति पत्नी छियै तऽ प्यार से हिल मिल कर नहि बना देलकै दिनमे तरुआ तऽ मरलियै किया रातिमे बना देत अहाँके ने कोनो बात आस्थे से नहीं करे क्या जाए आ अब किया औरत ऊपर धाई धाई के हाथ उठा हमरा किया उठा दैया हमरो किया उठा हमर बहिन ओहन नहीं के नहि छै अहाँ देखै लए आबै छियै की होइ कतबो छै से? गंगा में पैस के कहबै हम पतिया वाला नहीं छी किया तऽ अखन तो देखै छी अहाँ चढ़ल है अहाँके हम तऽ खेबे करै छी हम झूठ की बाजब हम तऽ खाइते छियै बुझी नहि खायब तऽ हम जीबो नहि यो झूना लाल जी यो कहै छै नशा जे छै घर के तोड़ि दै छै बर्बाद कऽ दै घर बर्बाद कऽ दै छै कहै छै आइ काल्हि सरकार जे किया नशा बंद करबेलकै कहै छै नशा मुक्ति यानी नशा जे छै आइ के लिए कते औरत के घर उजड़ि गेलैया से पता या और अहाँ जे छियै अखनो अहाँ जे छै ई भांग खाइके कोन जरूरी छै आ एगोटा भांगके गोलाके खातिर अहाँके तरुआ नहि तरि देलक तामस पर अहाँ मारि देलियै घरमे अहाँके दरार पड़ि गेल ओ छोड़ि कऽ चलि जेतै घर उजड़ि जायत। कते बड़का बात भऽ गेलै से पता या उएह ने। छोड़ि देबै खेनाइ। रखबै आब? हँ, रखबै। आइ काल्हि के बाद एना नहि ने करबै। न बौआ, ठीक छै। हमसब समझेबै, गाँव में छियै एना अहाँ अपना बहिन के लऽ के नहि जइयौ। की होइ छै ने कि लऽ गलती के एगो नहि गेल छलियै, हमरा ओतऽ कानैत गेल, ताहि दुआरे हम लऽ के एलियै हन। हमरा तऽ खून लहरल, एकरा देलियै चारि गदक्का। की कहै कहै छी? छी कि कनिया, जहन ओ कहलकै कनि तरुए छानि देला, अहाँ किया तमसा गेलियै? दूगो तरुआ छानि दितियै तऽ की भऽ जाइत? एना तऽ मारि पीट नहि होइत। कनि समझा देबै, हम चलै छी, हमरा खेती बाड़ी करैके अइ। अहाँ जे छै घरमे किछु हुए तऽ झट सन भाय बापके फोन कऽ कऽ नहि कहबक चाही, टेंशन भऽ जाइ छै ने। आँय, भाय बाप जे छै बहिनके घर बसाबै छै, यानी कि घर थोड़े उजारै छै। आब ओ जाइ छथिन। हँ चलै बौआ छै दाइ, चलै छै। नीक से रहियै। आब के अब नहि कानी। आबैत रहबै। कोनो तरह के बात हेतै तऽ आनै के हमरा तू नहि नहि कहिहे। नहि, हमसब छी ने, समझा कनि समझेबै बुझेबै। हँ, बुझला? समझा। हम चलै छी। जाउ जाउ। बाप रे बाप, आइ काल्हि के मर्दाबा सब केहन भऽ गेलै। आँय, औरत के ऊपर हल सिन हाथ उठा दे है, हल सिन हाथ उठा दे। इहो नहि बुझै औरत घर के लक्ष्मी होइ छै, आ ओकरा केना मारै छी।